अहाँ नाम कहबै ने हम की प्रभार छै अहाँके, की दायित्व छै? स्टाफ है। स्टाफ की दायित्व छै, की भार छै अहाँके? स्टाफ काम। तो यहाँ पे काम करै छी, यहाँ पर पानी किया नहि उपलब्ध छै? पानी यार इधर दिखाई। ई पानी छै? हाँ। एहिमे लोग डरतै? हैं, ई पानी छै, ई केना पीतै लोग? एहिमे एना के मुँहमे लारि कऽ भरतै? बहुत किछु चोरी भऽ सकै छै। तऽ अहाँके की राय जे पानीके लेल दिक्कत भऽ रहल छै एहिठामका जनता? अहाँ से बोलिए तऽ काल्हिसँ पानि मिलल अहाँके? नहि ने मिलल पानी? खाना मिलल है? पोषाहार? कखन अहाँ एडमिट भेलियै? 12 बजे कए लेलियै। चलू तऽ ठीक छै। चदरो एखन नहि भेलैए। अहूँ सबके पानी, अहूँ सब कहिया एलियै? पानी कतऽसँ पीबै छियै? कीन कऽ घर पर से आनै छियै? अच्छा, तऽ अहूँ सबके सबके इएह हाल छै, बाहरेसँ पानि कीन कऽ आनै छियै? ठीक छै, ठीक छै। हँ, आउ तऽ यौ। की नाम छै? के की नाम भेल अहाँके? अहाँके नाम की भेल? अहाँ नाम कहबै ने हम की प्रभार छै अहाँके, की दायित्व छै? स्टाफ है। स्टाफ की दायित्व छै, की भार छै अहाँके? स्टाफ काम। तो यहाँ पे काम करै छी, यहाँ पर पानी किया नहि उपलब्ध छै? पानी यार इधर दिखाई। ई पानी छै? हाँ। एहिमे लोग डरतै? हैं, ई पानी छै, ई केना पीतै लोग? एहिमे एना के मुँहमे लारि कऽ भरतै? हैं, अथी कहाँ छै? वाटर बोतल कहाँ छै? गुड़िया जी हाँ। सर बोले हैं जो मंगवा हैं? रहे हैं। अहाँके एहिठाम वाटर बोतल रहै छै, ओकर अहाँ सब व्यवस्था नहि कऽ कऽ। और हम अहाँके देखा रहल छी, एखन हम पंडौल रेफरल हॉस्पिटल छी और बराबर हम देखा रहल छी आइ नीतीश जी जनता के लेल सरकार एते व्यवस्था कऽ रहल छै। यहाँ देख सकै छी आर एच पंडौल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र और लगभग एहिठाम ई समस्या रहै छै। लगभग एहिके लेल हमसब सी एस ओ के कहलियनि कए बेर, अहाँके हेल्थ मैनेजर के कहल गेलैए और आइयो हम एलहुँ और देखलहुँ जे लगातार एहिठाम। हाँ, जय मातृ। बराबर हम अहाँके बतबैत रहै छी और बराबर दिस जे अपन समस्या छै मधुबनी सहित पूरा मिथिलाके, खास कऽ पंडौलके समस्या बराबर उठेलहुँ और अखन देखेलहुँ अहाँके जखन केना रेफरल हॉस्पिटल सह प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पंडौल छै और एहिठामका जे स्टाफ सब छै, एहन स्टाफ सब छै जे हम अखन एकरासँ बात केलहुँ हेँ और हुनका कहलियै ने जे पानिके व्यवस्था, तऽ कहै छै नहीं यही पानी है। अखनी पानि छै कि नहि छै? और ताहि दृष्टिकोणसँ जे छै से कतेक समस्या होइ छै। तऽ सबसे पहिने ओहि स्टाफ पर कार्रवाई होइ। अगर ओकरा एहिठामसँ नहि हटायल जेतै तऽ निश्चित रूपसँ हमसब एहिके विरोध लिखब और पानिके अविलंब स्वास्थ्यके व्यवस्था होइ, चूँकि मंत्रालय चाहै छै, विभाग चाहै छै, तऽ तेँ हम चाहै छी जे अहाँसब निश्चित रूपसँ देखियौ और एकर व्यवस्था मरीजके लाभ होइ, ताहिके लेल आग्रह करऽ चाहै छी। जय मातृभूमि। मंगा रहे हैं, मंगा रहे हैं।